जा रहल छी सभागाछी। देखियौ हमर दोस्त छथि, हिनके बियाहक बात चलि रहल छै, वएह दुआरे जा रहल छी। एतेक देख लियौ, देख लियौ, इएह लड़का छै, देख लियौ। तऽ हम जा रहल छी। रोड लेकिन बड़ी शान के बनेलक है नीतीश जी, ई काज बढ़िआँ केलक है। ई वाला रोड बेजोड़ छै, आबि कऽ देखियौ अहाँ सब। चलू धन्यवाद। आबि गेल छी हम। हर हर महादेव, हर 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 महादेव, जय हो, जय हो, हर हर महादेव। आब लाइट एलै, आब अबै। जय शिव, जय शिव, जय शिव, जय शिव, जय शिव। बड खतरनाक लागै छै एहिठमा से यौ। देखियौ अहाँ सब, मंदिर कमेटी के देखबाक चाही। एहिठमा ई पूरा टूटल छै, एहि पर से हमहूँ एलहुँ एहन बात नहि छै, आ बहुत खतरा छै। देखियौ ई बच्चा सबके डर बुझेलहुँ ने, देखै छै बच्चा सब कहै छै नहि, देखै छै टूटल छै पूरा। देखियौ, नहि नहि जो, नहि जो नीचा, नहि जो, धंसि जेतै। आगाँ अहाँ सबके आरो ब्लॉग देखबै छी। देखो लियौ, देखेबे कलमा कते खतरनाक छै। ओना ऊपर में हम सब आबि गेल छी। सोनू जी, सोनू जी, कहियौ केहन लागल? खतरनाक छै ओ जगह? हाँ, बहुत खतरनाक छै। एना कि डीजे पर तऽ मोन होइया नाचि दिए। तऽ बनल रहू। हर हर महादेव, हर हर महादेव। गाछ के नीचा से जय हो। भीड़ के देख लियौ, साँझ के टाइम के अंदाजा नहीं लगा सकै छी अहाँ कते भीड़ हेतै। यह मंदिर है। फेर अहाँ सबके आगा से हम देखायब कि केना की होइ छै से। रे भाई, केना सीधा होइ छै? सीढ़ियो लाइव कऽ देल। देख लियौ, खतरा छै, लेकिन लोक सब चढ़ियो बहुत गेल छथिन एहिके ऊपर। अब आगा किया रे भाई? रे गुजरात वाला हाल नहीं हो, नीचा उतर जो भाई। कै राउंड मारबी? कै राउंड नहीं, एक राउंड भेले, नीचा उतर। ए पागल छै, हमरा कहीं तो चले में डर होइत रहे। रे भाई, गिरते बुझे छी। गिरा देने भाई, आस्ते साल से चले तऽ गिरबे नहीं गेलै, पहिलुका से गिर गेलै। डर भर नहीं होइ छौ? तू दूटा बेटा छी, हमहूँ दूटा बेटा छी, लेकिन हमरा करऽ के किछु जोगाड़। एहि पर जे 5 राउंड मारबी ना तऽ तोरा उ जोगाड़ मिलबे टा करतौ। 5 राउंड? हाँ, 5 राउंड। रे भाई रे, ओ टूटलहवा पर 5 राउंड मारब तऽ हमरा बुझाइया। एतऽ लोक किया पूजा करै छै सुनू? एतऽ किया पूजा करै छै? हमहूँ कऽ दियै तऽ पूजा की? हर हर महादेव, हर हर महादेव, शिव शंभू। आब देखियौ सोनू भाई गेला व्यवस्था पर चढ़ल है। सोनू जी, अहाँ केहन लागि रहल है? तऽ तू किया चढ़ल छियै के ऊपर? टूटल छै तऽ जुटि जेतै। आब तू चल ना, भैया के देबै वीडियो, अपने चलते। रे भाई रे, साला हम गिरियो पड़बो, पहले है 10 किलो बेसी भ मोटायल छियो हम। चल तेसर रे माम, बहुत खतरा छै भाई, लेकिन तैयो हम आ निखिल जा रहल छी। हे रुक जाओ, रुक जाओ, हमरा सबके जाय दिअ पहिले। आब हम ई रे मोबाइल वगैरह हमर एहिमे घुसबो तऽ हमरा बुझाइया साल। जय हो, जय श्री। आयुष के देखियौ। देवाल पर बढ़िया। आब नहि चढ़बो, नहि तऽ हमरा बुझा रहल गुजरात वाला बात। लोक सबके कमी नहि छै। साँझ भऽ गेलैया, तैयो महादेव कृपा से बढ़िया छै लोक सब। देख लियौ, हमर सोनू भाई सेहो सब चल रहल छथि, एंजॉय कऽ रहल छथि माहौल के। जय हो। आ किछु आ ऊपर में परिक्रमा भऽ रहल छै। हर हर महादेव। देख लियौ, मेला जकाँ लागल छै पूरा, लोक सबके धमाल मचल छै। ओहि तरफ पोखरि के ओहि तरफ पोखरि भीड़ तक पूरा लोक सब भरल छै। पान लागि गेलैया एकदम गजा गज मीठा पान। ई बेजोड़ पान बनैया पकरौनी चौक पर। देख लियौ, पकरौनी चौक छै। जिनका जिनका पान खायके शौकीन छी, एक बेर आबि कऽ एहिठमा खा कऽ देखियौ मीठा वाला, आ एक से एक वेराइटी छै। सोनू जी, सोनू जी सेहो छथि हमरा सब संगे। पाइ इएह देलखिन हँ पानके, एक बेर स्पॉन्सर कऽ दै छियनि हिनका। हँ, बहुत बढ़िआँ।